ये लेट होई है। लेकिन मन गदगद भऽ गेल। हाँ, हमरा खुश भऽ गेल। हम जाइ छो या। हाँ हाँ, चल चल। चल। हाँ, चल। कतऽ चलि जाही घर छोड़ि के? नहीं जानी कि हमरा काम करे जाय के है। दिमाग खराब रहे करी कहि देबै तऽ कहती कि हमरा मर्दा बाबा के कोनो बाते कहि देलक आ घर छोड़ि के चलि चला कटल की। हे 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 हे, बेंग जकाँ एना कैला कुदै छी? ये तो बेंग लेखा नहीं कूदू त कदे संपनोर लेखा कूदू। ये हमरा काम करे जाय के से बात अहाँ के याद है कि नहीं है? काम कर? आय काम धाम नहीं कुछ होते। त तो एकरे कहला से हम काम छोड़ दै छी, बड़ जरूरी वाला काम है। हाँ, सबसे जरूरी है जो हमरा है। आई हमरा साथ यहाँ एक ठीम चलू। हम काम छोड़ के न जाब कतौ। ये अहाँ नहीं जाइ छी, अहाँ के परनाना के जाय पड़त। आ जे हम मन होय से नहीं बोलू। तो अहूँ के जे है कहै छी से है कलू। हम नहीं जाब। जाय पड़त। ये बात बुझू ना साहु जी के जे है से काम बिगड़े वाला है। ये यहाँ बात बुझू ना, हमर एगो काम छूटैया। एहन हमरो से बेसी जरूरी यहाँ के कोन काम है? ये हमर स्वामी, हमर गुलगुल्ला बड़ जरूरी काम ये हमर फोफी अहाँ से बेसी जरूरी हमरा है। ये हमर काला जामुन हमरा अहाँ से ज्यादा जरूरी हमरा है। ये हमर पियर का बोरी मुंह वाली, ये तोरा से बेसी जरूरी हमरा है, बात बुझना। प्यार से कहै छी त नहीं बुझै छियै। ठीक है चल। हाँ, आ भेलै नै एहने जब प्यारे से कह देबी चलू त कते मन हमर गदगद भ जेतै। त प्यार से पेटो माने के चाही ना। भीतरे क दे पेट के। चलू हम आबै छी। ई कोन जरूरी काम है एकरा जे हमर जरूरी काम छोड़ा के ई कहै छी चलू त चलू आ कहबो न करै छी कुछ, चलू चलू चलू। कतऽ लऽ जेतै की करतै कोनो ठेकान नहीं है मौगी के। अब सिंगार पेटार घसे लागू। ये सिंगार पेटार नहीं घसै छियै। चल। ए अहाँ के आँखि कहिया से खराब भऽ गेल? ये खराब नहीं भेलै ये, ई स्टाइल है। चलू ना। आ चप्पल निकाल दियो जा। मंदिर में एलियै ये। हाँ, ये। धन्यवाद बाबा, जय बजरंग बली बाबा। बाबा ये प्रसादी है, चढ़ा दियो। जय भगवान, हमर मन के बात पूरा भ गेलै। आइए। आय। अहाँ तऽ कहैत रहलियै जे हमरा बड़ जरूरी काम है तऽ मंदिर में चलि एलियै, हमरा जरूरी वाला यहाँ कामो छोड़ा देली। अहाँ मन में रखने रहू ना खाली बात, सब सब बात अहाँ के कहब, खाली भगवान के बढ़िया से गोर लागू। हाँ गोर लगै छी, जय बजरंग बली बाबा। ली। जय बजरंग। अब तो प्रसादियो चढ़ा लेलियै, मंदिर में भगवान के दर्शनो कर लेलियै, अब कहू कि कौन जरूरी काम है? आब जरूरी काम है, आब सीधा घरे चलू। यो कहू ना। सब बात अहाँ के हम घरे जाकर कहब, लेकिन जे हम मन्नत मांगने छली बजरंग बली बाबा हमर पूरा कऽ देलकै। ई मौगी कहै छी मन्नत पूरा भऽ गेलै, कोन लॉटरी एकरा हाथ लागि गेलै? हमरा जेना बुझाइ आब कहियो न काम धंधा करे पड़तै। या कथी सोचऽ लगली यहाँ? नहीं नहीं, दोसरे चीज सोचऽ लगलियै। लिउ न, भेल अहाँके? हाँ भऽ गेल, चल। आइए न कहबै? नहीं, घर ही जे है से हम कहब। अच्छा ठीक है चलू, जय बजरंग बली बाबा। चकरपुर वाली, ये चकरपुर वाली, अरे बा कत है चकरपुर वाली? ये घर में नहीं छी चकरपुर वाली? चकरपुर वाली, अरे बा कत चलि गेलै ई? तो कहियो नहीं घूमऽ फिरे जाइ छलियै कतौ, ये कतौ चलि गेली चुपे चापे। चकरपुर वाली, कथी कहै छी? कतऽ गेल छलियै ओम्हर बाहर यौ? घूमे गेल छलियै साथी संगे संगे। तऽ घूमऽ गेल छलियै? हाँ घूमऽ गेल छलियै। ओते चौके वाला कोन बात भऽ गेल? एना के जे है से नुआ तुआ उघारि के घूमै छै टोले टोले। आँय तऽ कथी करू? घूमहू जाउ तऽ घोघ तानि कऽ जाउ? नहीं, पूरा जैसे मुंह उघार के जो ना सौंसे गांव में घूमने ओहिना के देखैया ही हम फलना माँ के बहू छी। तऽ अहाँके की समस्या हब? हम घूमे जाइ छी या कतौ जाइ छी, अहाँके कथी होइया? तू तऽ एहन नहि छले, तू तऽ कतेक बढ़िया जैसे घर में रहे छले। घो घो के तानि कऽ आँय हमरा से तो कहियो जवानो नहि लड़बै छलै है अब तोरा भऽ कथी गेलौ तऽ आब ओ जमाना धैले है देश परिवर्तन होइ है सरकार नहीं का अलै तऽ आब महिला सबके हिम्मत मिलते ना आब महिला सबके आरो कते हिम्मत चाही रे वही तो मर्दबा सब मुगी के देख के चुल चुल मुते है आरो जैसे मुते भी हाँ अहाँ के तो वह नहीं बुझाइत रहिया अहाँ जे शोषण करै छी हमरा पर से कथी शोषण कर छियो कथी शोषण करै छी आप हमरा ने बाहर जाय दै छी कतौ नहि केकरो से बाजे भूके दै छी खाली कहै छी घर में रह घोक तानि कऽ भात भनसा भात कर हो बाव त ई कोन हम खराब बात कहै छी तोरा आइए हम आदमी छियै ना कोनो माटी के मूर्ति तऽ नहि छियै हमरा तऽ केकरो से बाजू के मन होइत रहैया ओहू में हाथ दबाव दऽ दै छी नहीं नहीं ओहन मन तोरा होइ चुकैला मुगी होइ चुकैला तोहर ओहन मन केकरो से बाजे के हम कते देर तक मन व्रत कयने रहबै नहीं अब लगा ले भोंपू बड़का जैसे ओहिना टांग टांग के तऽ मौगी सब गीत गबिते रहै छै अब तोहूँ बाज टोला वही में में। क्यों अभी है अहाँ ओकरो से ना बाजे दै छी नहीं अपने बात कहू अपना टोला पड़ोसा में जे कनिया आई हम केकरो नहीं देखै छी ये ना आ हमरा अहाँ नहीं बाजे दैत रहै छी आब सरकार परिवर्तन भेलैया आ हमरो सबके आब स्वतंत्रता चाही भऽ गेलै हो बाप हो दादा आब एकरा सबके कते स्वतंत्रता चाही ओहिना जे है से 25% मर्दबा एखन तऽ अदालते दौड़ै छै एहि महिला सबके कारण आब की हेतै नहि हेतै हो दादा हो बाप बाप रे बाप यही आय आप तो यही ली बड़ बढ़िया से बड़ बढ़िया मंदिर गेली है दर्शन कैली है लेकिन अभी तक ला यहाँ कुछो कहली ना अभियो तो कहू आब कहै छी कि ना एगो कहावत नहीं सुनले छी सबर के फल मीठा होय है अब एक के बेर एते सबर नहीं यहाँ कराओ जे उ तीता में बदल जाए देखियो प्रसादी एहि लागी चढ़ैली या कि वोट हुआ से पहले हम मानने रहिए कि हे बजरंग बली बाबा हमर मन्नत जे पूरा भ जत तऽ हम पेड़ा चढ़ेब आइए तो वोट पेड़ा बजरंग बली एहन कोन मन्नत हमरा तो समझे में न आबैया ये ये हम कहली बजरंग बली बाबा के जे बालन शाह जे सरकार बन जत चुनाव जीत जत तऽ हम तोरा पेड़ा चढ़ेब चुप दांत फाड़ के बजै छै सरकार बनते बालन आ पेड़ा चढ़ेबे तू आ काम छोड़ेले हमर तऽ कैला नहि छोड़ाउ ये ये एक दिन के काम छूटि गेलै तऽ कथी भऽ गेलै चुप ये बालन जे सरकार बनि गेलै या तऽ आब देखू अपन देश के चमक जेहने धरती पर जे छलै ना तेहने आसमान में उठि के चलि हाँ, आब बालन सरकार जे बनि गेलै या तऽ कथी असगरवा से कथी हम दुबहुआ बनि जेबै आब हटू बालन सरकार के अब हम ई कहबै जे सरकार जे दू गो बियाह करे तक सीधे आधा कऽ दू हे बुझ गेलियौ बुझ गेलियौ तू हमर आय के सब कमाई धमाई सब तू बर्बाद कर देले आब ऊ दिन नहीं रह गेलै जे अहाँ हमरा पर शोषण करब अपन सरकार बनलैया अब नया नियम कानून लगतै आब अहाँ सन सन मर्दावा सबके सीधा लाइन पर लतै सरकार आब न भेलै नीक हँ आब काम धंधा कऽ के नीक से कैला मनुआयल छै कथी भेलो तू कैला मनुआयल छै तोरा कथी भेलो कथी कहियो रे ई कोन सरकार चलि एलै रे मौगी सब तऽ फूलि के बादाम भेलै हाँ पूरे मौगी सब कहै छी आप आप जे मर्दाबा सब जे एम्हर उम्हर करतै तऽ पहले तऽ झड़ा रहलै फिर अभी तऽ आब पेशाबो करबतै रे कतेक मर्दाबा मौगी के चक्कर में अदालत के चक्कर काटि रहल है से बुझल हो हाँ बुझल है लेकिन आब उ महिला सब जे है से पूरे जे है से कहै छै कि नहि आब हम नहि डरबू तऽ नहि डरबू आब अपन सरकार रहलै है अपन कानून अपन नियम से कहै छी डायरेक्ट हे आब झोरो लगतौ ने तऽ पूछही पड़तै ये झाड़ा फिर जाओ। हमरा तोरा सन सन मर्दाबा सबके तऽ परले भऽ गेलै। मनमानी आब कहिए नहि सकै छी। अब उ जे कह तू कम काम करबिही, मर्दाबा सब अपना सन सन आदमी सब आ जे है से जुति रहती मौगी के। ए, लेकिन सरकार के यहू पर सोचे के चाही रे, मर्दबो पीड़ित है ना। कहाँ दुनी मौगी सब कहै छै कि हमही सब जितैलियै, ताहि दुआरे हमरा सबके बेसी अथी है। मर्दाबा सबके सुनबे नहि करी बानर बालन सरकार। अरे देखी ना, हमरा बुझाइए अपनो सबके लागी सोचते जरूर, एक तरफा थोड़ी सोचते। अब देखी की होइ छै अगाड़ी अगाड़ी। पटना ई छोरी सब तऽ सीटी मारी है। हाँ रे, हैं देखी तो इशारा दे है। सीटी मारे है तऽ। ए, वही जो बैठ गया। ए, पीछे रह बालन सरकार, वही छले बैठल, वही बैठ गया। यो बालने सरकार बिया कहै छी। दीदी गलती भऽ गेलै, माफ कर दू। से है। जाओ जतऽ जाइ छी ततऽ जाओ। पार्टनर बुझली जिनाइ मुश्किल हुआ। गुंजाइश न हो। चल चल।